हे भगवान, हमर बेटा तऽ श्रवण कुमार छी, कहै छियै ओ दाता दिनकर, हमरा सनक बेटा भगवान सबके दिए, सात घर दुश्मनोके दिए। इएह छै जे आइ हमर घरवला दुनिआँसँ चलि गेल, लेकिन भगवान आइ एकटा बेटा देलक, नहि दोसर नहि तेसर यऽ, एगो बेटा यऽ। आ पूरे आशा भरोसा यऽ जे इएह बेटा हमर जे छै पूरा जिन्दगी हमर सवारि देत। भगवान बहुत आब अथी भऽ गेल, आब देखै छियै नहि हेतै तऽ। माँ। हँ बाबू, खाना खैलऽ? हाँ, खा लेलियो। बेटा हमर, जे चीज मन हेतै खायके तखन हमरा कहबो, हम झट सना बना कऽ तोरा हम खिया देबो। आ कतऽ जाइ छै बेटा? कतौ नहि माय, जाइ छै दोस्त के घर। दोस्त हमरा बजेने छलै ने, ओते दोस्त से जाइ छै मिले ला। हाँ जो बाबू, लेकिन जल्दिए चलि अइहें। जानै छी बेटा, जखनी तोरा हम देखै छियौ केनियो टाइम लगै छौ कतौ, तऽ हमरा लगैया जी सुखऽ लगैया, प्राण सुखऽ लगैया जे कखन हमर बेटा आयत। माय, तू हमर टेंशन कथी ला लै छै? आँय, हम कोनो बच्चा छी? आब जवान भऽ गेलियै, हमर टेंशन नहि ले। बाबू। बुझली? आ जेकरा तोरा ऐसन माय रहतै, ओ बेटा के कोनो चीज हेतै, कोनो दिक्कत हेतै? बेटा। तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला, माँ ओ मेरी माँ, मैं तेरा लाडेला, माँ ओ मेरी माँ, मैं तेरा लाडेला। बाबू। हाँ माँ। बाल बच्चा केतनो वृद्धो भऽ जाइ छै, केतनो उमर भऽ जाइ छै, लेकिन माँ के लेल बच्चा जे छै से बहुत बच्चे रहै छै। सही बात कहली। हँ, कहली कि हम जाइ छी, तूहू खाना पीना खा लीह, बुझली? ठीक छै बाबू, हम खा लेबै, लेकिन तोरा जल्दिए चलि आ। देखै छौ समय साल ठीक नहि छै, कतहु इधर उधर बैठनाइ नहि नीक होइ छै, लोक जे छै से तुरंत नजर पर चढ़ा दै छै बेटा। माय, हम तोहर बेटा छियौ, हम कोनो एहन ओहन कदम नहि उठेबो जैसे तोरा ऊपर कलंक लग जाओ। हँ बाबू, कोई नहि कहै जे आइ बिना बाप के बेटा छियै जे एहन ललमुनिया के बेटा एना कदम उठेलकै। जाउ बेटा हमर। ठीक छै। सरवन। माय, तऽ हम चलै छी की? खुश रह बाबू, जल्दी अइयो। जल्दी गेलियो, जल्दी एबो। सब दिन के जे छै से नाटक खट रहबे केलै, आबै छै खेलैत धुपैत आ चलि जाइ छै। एहन भगवान सबके दिहेत सबके। जाइ छै, खा कऽ उठले ने, बर्तन उर्तन धो लै छियै तब जेबै दूरा पर। पता नहि कतऽ रहि गेलै, कतऽ नहि। ओना कऽ कहने रहियै जे जल्दी आबै लए, आ तैयो लेट लगा देलकै। हमरा बुझाइए कि शायद कोइ देख नहि कऽ लेलकै की। देख लै छियै, थोड़े देर आओर इन्तजार कऽ लै छियै, नहि एतै तऽ चलि जेबै घर। जानू। आबि गेलियै? एबै ने, अहाँ बजेबै हम नहि एबै? पता है, अपना माय से झूठ बोलि के एलियै हन, कहलियै कि जाइ छी अपना दोस्त से भेंट करे लए। सच में? हाँ। अरे, एक दूसरे से प्यार करे वाला आदमी अक्सर झूठे बजै छै। झूठ नहि बजतै तऽ ककरो माय बाप चाहै छै जे हमर बच्चा गलत रास्ता पर जाए, आँय? से तऽ छैहे। एगो बात कहू? कभी कभी हमरा मनमे खुटकैत रहै है, दिक्कत अथी सोचैत रहै छी अपने आपमे जे कहीं अहाँ अहाँ हमरा धोखा तऽ नहि देबै। अच्छा, धोखा, आओर ओहोमे हम अहाँके दऽ सकै छी? अहाँके पता ही, जब अहाँके हम नहि देखै छी ने, तऽ अहाँके बगैर हमरा एक पल भी चैन नहि आबै छै। आओर अहाँ कहै छियै धोखा देबै? धोखाके बारेमे कभी सोचबो नहि करब। हम कभी जिन्दगीमे अहाँके धोखा नहि दऽ सकै छी। अच्छा। हँ। बस हम इहे चाहै छी आ दुनू गोटा छै ने, बियाह शादी कऽ लेब बहुत जल्द की? जरूर। देखियौ, हम ओहि लड़कीमे से नहि छियै जे आइ काल्हि प्यार करै छै आओर अपना वचनसँ मुकरि जाइ छै, अपना वादासँ मुकरि जाइ छै। हम सब लड़कीसँ हटि कऽ छियै, अलग। अलग रहू के चाही। हाँ। की? सही बात। कियाकि हर लड़का लड़की पर विश्वास करै छै, भरोसा करै छै, तभी तऽ ओकरा चाहै छै, प्यार करै छै। लेकिन पता नहि, आइ काल्हिके लड़की सब धोखा दऽ दै छै, प्यार करै छै ककरो आओर से आ शादी कऽ लै छै ककरो आओर से। एहन नहि ने करबै? नहि, हम अहाँसँ प्यार केलहुँ हँ आओर अहीँसँ शादी करब, चाहे हमर जान किया नहि चलि जाय ओहि खातिर, लेकिन हम अपना वादासँ कभी नहि मुकरि सकै छी। सच में? हम ऐसे करेंगे प्यार, हम ऐसे करेंगे प्यार कि दुनिया याद करे। हम जिए मरेंगे साथ, हम जिए मरेंगे साथ कि दुनिया याद करे। हम जिए मरेंगे साथ कि दुनिया याद करे। हम जिए मरेंगे साथ कि दुनिया याद करे। अच्छा, छोड़िए रे, आय एहि गाछी में की कर रहले हन? पहली बार देखलियै गाछी में ई देखिए एक दूसरा में दुनू लिपटल छै का लोग प्यार मोहब्बत करे है। पकड़ पकड़ जा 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 क्या छै सर बाप रे बाप। की कहै छलै गाछी ई तऽ मसुमतिया के बेटा है का। अइ तऽ नेंगरा के बेटी है। या देखियो ना, देखियो ना गे कल मुही गे यहाँ तू कहै छा का? आँय? गांव समाज के ई डुबा देलक हन, एहने कर्म करै छी। ई तऽ गांव समाज के जे है, सिखा रहल हन ई सब, एकरे सीखल समाज के लोग सीखतै, आँय? बाल बच्चा सब बिगड़तै। देख, एक छोट छोट बच्चा सब आयल छै, देखल के तब ने कहल के तऽ एलियै अपना सब। उहे ने कहै छै। आँय? एकर दुनू पंचायत बैठेबै। चलू। हाँ। बैठेबा के चाही। ओना छोड़े वाला छियै। नहि बैठेबै तऽ पूरा फेर फैल जेतै, बड़ाला गाँव घिना जेतै। रे हम सब छी समाज सेवी जी, सब सेवी लोग। आँय? आ गांव में के बीच में एहन तरह के जब बात करते घिनौना तऽ कते बड़का समाज में बहुत प्रभाव बहुत पड़तै। बहुत। हम दुनू गोटा एक दूसरे से प्रेम करै छियै। प्रेम करै छै मसमतिया के बेटा। प्रेम के भूत उतरि जाइ छै तोरा, प्रेम से प्रेम करै छै तू, प्रेम करै छै का? आँय? ई काल मुही के नंगरा के नाव कटबी के, नंगरा के नाव कटबी। सब ना घेरल के बाप रे, भरि दिन कथी कहै छै, लिपस्टिक लगा गाछी बिरछी बोआइत रहै छै। आँय? बुझियौ आँय? यहाँ कुकुर करै छै के यहाँ पढ़ल लिखे पर ध्यान प्यार नहि देलक। करै है, मोहब्बत करै है। हाँ। चल चल गाँव के बीच। पंचायत बैठा, पंचायत बैठा। पंचायत ही बैठेबो तोरा। मन भरि गेलै। कलंक जिंदगी भर के, कलंक जिंदगी भर के, कलंक जिंदगी भर के, तू तऽ मरला एहन डंक गे, कलंक जिंदगी भर के। समाज के खराब करै छी समाज के। अखन पंचायत बैठेबो। बैठेबा। हाय बौआ। हाँ। ओकरा माय के बजा के ला, मंगला के माय के बस मतिया जे है। हाँ। तेरा बजा के ला, ला बजा के। जल्दी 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 जाओ जल्दी। हरी पंचायत बैठबै छै का? हाँ बैठ, हाँ हाँ, आय समाज बाबू सब बैठ, बैठो, आय बुआ सब बैठ, बैठ मचान पर। आ नीप देबै बढ़िआँ के, कतेक बेर धूला धूला माटि भऽ गेलै से नहि जे माटिके घरमे कतेक भऽ जाइ छै। ईंटेवला घर रहै छै, लेकिन की करियै, काल्हि खुना ओहन के जे छै से निपलियै आ फेर अखन एते माटि माटि भऽ गेलै। हमर बेटा के चलियो, अहाँके बेटा के पकड़ के रखने है। पकड़ि कऽ रखने छै? हाँ। के पकड़ि कऽ रखने छै हमरा हाँ, बेटा? ओतऽ पंचायत में। कन्या के कथी केलकै हमर बेटा जे पकड़ि लेलकै ना? के पकड़लकै? कोन टुनकी बा टकी बा? हाँ, पकड़लकै? चलियौ ना, चलू तऽ बुआ, तब चलू तऽ देखबै। माय के माय, चलू तऽ। आब की कयल जाउ, की कयल जाउ से कहियौ। की कयल जाय आब तऽ एकरे से पूछबाक छै ने जे की करबै। अबै छै ओकर माय, ताहिके बाद ने हमरा पता सबके चलतै। देह जरै छलै। ई पहिले कहथिन हमर बेटा की केलकै, देखो तऽ आ किया हमरा बेटा के कोई टुनकी बा गाल नहीं टकी बा बजाओ। बान्हि कऽ राखै? छुछे छुछे गाल नहीं बजाओ। कथी हमने गाल बनबै छै? हमर बेटा जकरा करलकै, केकरो घर में सीन देलकै हन कि केकरो जे छै से माय बहिन के हड़प करेलकै हन? हे, जकरा चुप, चुप। हाँ, जब तक की दबावे कहै छै तो जे- चलबो नहीं। अरे यहाँ के बेटा था जे है कलंक चढ़ा देलकै गाछी पूरा में नाम- समाज के ऊपर। गाछी में नाम रोशन करै छलै। ई नंगरा के बेटी के संग है ओहि गाछी में लुपुर चुपुर लुपुर चुपुर कहै छलै। आय लुपुर चुपुर हम दुनू आदमी देखलियै हन स्पॉट पर। आ गाँव के धिया पुता सब ई सब के देख रखै। एना तऽ जे छै से भैया, आ जहिया से एकर बाप गेलै, लेकिन एहन तऽ हमर बेटा नहि भऽ सकै छै। ई सब चुपचाप रहथिन। बौआ, की सुनै छियौ? ई की कहि रहल छथिन सब एहि पंचेमे? माय, हम एकरा से प्यार करै छियै आ इहो हमरा से प्यार करै छै। मंगला? हाँ, आ दुनू गोटा शादी करे वाला छियै। ई की? एकरा बिना हम नहि रहबै, ई हमरा बिना नहि रहतै। सुनि लियौ आब, आब सुनि लियौ। दैया रे चकेठबा, कते हम सपना सजेने रहियै जाय हमरा दोसर ने तेसर बच्चा, एगो बेटा हमर या, ओकरा ठाठ बार सर साइज के हम ओकरा बियाह करम जात बारात के साथे। आ ई तू जे छै से की कलही रे कलमुहा? सहिए सब कहै छलै जे ललमुनिया बिना बाप के बेटा छै, एहन नहि हुए जे कहियो कोनो जे छै से अहाँके मूड़ी गोता दिया। हम कहलियै कभी नहि जे छै से हमर बेटा ए, एहन मुड़ी आब गोता देलक, गोतेत की आब गोता देलक। तू तऽ एहन बता देला। छलही, तू एहन नहि छली कहियो ने। हम सब दिन कहै छलियै हमर सरवन बेटा छै, सब दिन तोरा आँचर मे लऽ कऽ जे छै से सब दिन जे छै से तोरा हम अथी दुलार प्यार करै छलियौ। आइ तू अपन रंग देखा देलही। समाज बाबू, पुछियो दुनू के की मर्जी छै। हे भगवान। ए मंगला, एकरा से बियाह करबही? हाँ। एगो से पूछ, एगो से पूछ। पूछिए रहल छी कि ए नेंगरा के बेटी, तू की चाहै छी? बियाह करबी तू मंगला से? नहीं, हमर माय बाप जतऽ बियाह करतै ततऽ हम करबै। या देख लियौ आब, आब देख लियौ ई बात कतऽ से आबि गेलै ई की बीच में। बजै छी तू? हम ठीके बजै छी। अरे तू तो वादा केने छली, कसम खेने छली कि हम तोरा से प्यार करै छियो, तोरे से बियाह करबो। तू केहन भऽ गेलही? तोरा से प्यार करे के छले तें वादा केने रही। जरूरी नहीं छै जकरा से लोग प्यार करे छै तकरा से बियाह करे छै। बियाह हम अपना माय बाप के मर्जी से। आब सुन लियो, सुन लियो की बात भऽ रहल है। की सुनबै? आब एकर फैसला की हेतै? ठीक भेलै। कहै छै जेहने करनी तेहने भरनी। ई बेटा भऽ कऽ नहि हमर जन्मलै, ई तऽ बेटा भऽ कऽ जन्मलै। हम जानते तऽ सोरिये घर में नून चटा देते रहा। ऐसे हम बिना बेटा से बिना बेटा रहले आ बियाह कले बियाह। प्रेम के तोरा भूत चल सवार भेल रहो। खबरदार हमरा तू माय कहले तऽ हमहूँ बुझबै कि जे एहन बेटा जेना घर वाला चलि गेलै तेहन बेटा हमरा चलि गेलै दुनिया से। अब हमरा लेल दुनिया में कोई नहीं छै। रह रे कलमुआ, हमरा केकरो से मतलब नहीं छौ। रह टटीबा। हे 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 ये ए मसुमतिया, देखियो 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 हाँ, कोई बच्चा भागि गेलै। धोखेबाज, तू बड़ा बड़ा सपना देखा के वादा कऽ के कसम खा के आ तू आइ कहै छी जे जता हमर माय बाप बियाह कर देता हम करबै। कैला ओ सपना देखली, कैला वादा कली? वादा कथी कलियो तोरा से? कथी कलियो वादा? कोनो वादा नहीं कलियो। जरूरी नहीं छै प्यार में जते वादा होइ छै ओते निभेले जाइ छै। ये सरवा अपन करियर खराब कऽ छौरी के चलते आ न कटौनी बीच में की कहि रहलहुँ हँ? आँय? अरे बुझही जे प्यार मोहब्बत के चक्कर में की सब बात होइए। डायरेक्टे कहै छै हमरा से बियाहे नहि करबै। झूठे के देखलियै हम सब, झूठे के देखलियै जे देखलियै ओते गाछी में। कलंक जिंदगी भर का, कलंक जिंदगी भर का, कलंक जिंदगी भर का, तू तो मारला एहन डंक गे, कलंक जिंदगी भर का। और कैसके मारता? तू तो मारला एहन डंक गे, कलंक जिंदगी भर का। सही बात कहै चाका, बहुत बड़ा कलंक तोरा ऊपर चढ़ा देलकौ आ पूरा समाज के कलंकित कऽ देलकौ। एहने एहने कत्तो कत्तो भऽ के रहलै, कतऽ भऽ गेलै? समाज में मुंह देखबै लायक रहलै? माय बेचारी जे है मुंह घुमा कऽ चलि गेलै। आँय गलती भऽ गेलै, हमरा से माफ कऽ दिया। हम गलत जगह फंसि गेल रही, हमरा से समाज बाबू माफ कऽ दिया। बहुत बड़ा गलती भऽ गेलै, बहुत बड़ा गलती भऽ गेलै। जो, लेकिन आइ दिन से एहन काज नहि करी है, नहीं तऽ फेर धक्का खेबा। देख देख देख, ओ कल मुही के देख मुँह छुपा के भागि गेल। नेंगरा के बेटी तऽ और नाम रोशन केलक हन। सही बात कहै छै का, ओ बेचारा विकलांग आदमी दिन राति जे खाय के लेल सोचै है का, आ तकर बेटी देखियौ आ रिक्शा गाड़ी पर घूर के तोरे से बुझे। उएह बुझियौ ना। आ तकर बेटी देखियौ की कर रहल छै, की होतै समाज में, की अगर होतै रोज से एहन नहि। एहन कांड हेतै तऽ पृथ्वी उलटि जेतै। रे तब ना जे है कलयुग में की सब भऽ रहल है। पानी नहीं होइ है, रौदी दाही भेलै, आइ लोग किसान के फसल नहीं भऽ रहल है, इएह सब के चलते। ठीक कहलियै, ठीक कहलियै अहाँ ढोरबा बाबू। जाइए पाप होइ छै तकर बाद जे भगवान एहन देखा रहल है। आब चलू अपनो सब चलू, कथी के छै, चलू ठीक है, चलू चलू चलू। बाप रे, केहन हमर जे छै कलमुहा बेटा भऽ गेल। अब हम केना समाज में मुंह देखाबै लागि रहबै से नहीं जान। हो दाता दिन का, अब हमरा लगैया जीते जी मरि जाबी एहन बच्चा सब बिना बच्चे रहबै। अब जेने जेबै तेने ललमुनिया एहन बेटा। फेर हमरा माय कहै छै तू हमरा माय कह माय, आँय छुतहर कलमुहा तैने रे, तू तऽ हमरा जे पूरा नगर समाज के लोग से हमरा चारि लोहिया थूक दिया रहल छै। सौंसे भरि गाँव जे छै से खिस्सा होइ छै जे ललमुनिया के बेटा एहन छै, नगरा के बेटी से एना भेलै एना भेलै, पूरा समाज में गंदगी फैला देलकै। रे कलमुहा, तू तऽ तेहन कलंक चढ़ेला जे 7 पीढ़ी जे छै से नीचा दऽ देली। कहियो जे छै से माफ नहि हेतै। गलती भऽ गेलै, हमरा माफ कऽ दे। माफ बहुत बड़ा गलती माफ भऽ गेलै। नहि, माफ नहि। भाग हमरा सामने से, ले भाग, भाग एतऽ से, सीधा चलि जो। अब हम जे छै छाती बजर कऽ लै छी, हम निपुत्तर भऽ गेलहुँ। हमे बुझो बाजिन लोक ठीक जे ओकरा कोखिमे एकटा जे छै से संतान नहि रहै छै, एक लड़की कोई कहे नहि रहै छै तऽ ओ बच्चा बिना छै सबर संतोष बनि कऽ रहै छै। लेकिन तू हमरा बेटा भऽ कऽ नहि जनम ले, हमरा बेथा भऽ कऽ जनम ले। जिंदगी भर के लेल हमरा बेथा भऽ गेलै। आब इएह छै एहि दुनिया में, आब हमरा लेल किछु नहि छै मंगला, किछु नहि छै। माय गलती भऽ गेलै, हमरा माफ कऽ दे, माफ कऽ दे, हमरा से गलती भऽ गेलै। चुपचाप जो, की के गलती भेलै? एतऽ सब जाउ नहि तऽ हम झाँटि कऽ जे बच्चा के हर समय छै से दुलार प्यार दऽ कऽ। अरे तू जे पानि नहि पियै छली तब तब तक हम नहि खाइ छलियै पियै छलियै, लेकिन तोहर मुँह नहि हम देखऽ चाहबो। जब समाजमे हम जी नहि सकबै चलि नहि सकबै। एते भारी तू कलंक हमरा चढ़ा देले। एतऽ तक बाप मरि कऽ फुलबरिया गेलो, मरलो में ओकरा शांति रहै छै, सब गारि दऽ रहल छै। फलम्मा केहन जे छै से हरामी केहन छै, केहन पैदा केलकै कलंक बेटा जे ककरो जिंदगी खराब भाग एतऽसँ, भाग नहि तऽ आ इएह मुंगरी लऽ कऽ तोरा हम बढ़िआँसँ जेना जेना गहूँम चाउर सब धान जे छै ठठबै छै तेनाही तोरा ठठबै। भाग एतऽसँ, भाग। टटी बा टुनकी बा जे छै से हमर कोइ नहि छै। तू भाग, जिए लागि नहि रह देला, नहि चले लागि रहल। भाग, आइसँ तू हमर बेटा नहि छै आ नहि तोहर माय छियौ। बुझी हमर माय मरि गेलै, कोइ नहि छै हमरा दुनियामे। एतऽसँ जल्दी जो, कल मुहा जे छै से कलंकनी बेटा, कलंक बेटा, जल्दी भाग। मंगला हाय, एकटा लड़की के खातिर कहाँ के नहीं रहली, नहीं घर के नहीं घाट के, गांव समाज घर परिवार सब मंगला भैया, मंगला भैया, तोर मम्मी जर खा के मर गेल। की कहली? तोर मम्मी जर खा के मर गेल। हमर मम्मी जहर खा के मर गेलै? हाँ। ना, बेटा बेटी जे नहीं कराबै आइ ई बात है जे आइ बेटे बेटी के खातिर बेचारी जहर खा जहर खा के मरि गेलै। कलंक जिंदगी भर के चढ़ल केकरा माथा पर, ताहि दुआरे हानि से बेचारी जहर खा के मरि गेलै। इज्जतदार छलै तैं मरि गेलै। वएह देख लियौ। आँय? आइ बेटा के कारण आइ माय जे है जान जोड़ के जहर खा के। बाप रे, जुलुम एहन भेल। केहन कुकाला बेटा बेटी। गरबा बाबू, जुलुम भेल। बुझियौ, समाजो कलंकित केलक, एकरो कलंकित कऽ देलकै। माँ देखियौ भैया, एले कलंकित बेटा। एकरे दुआरे मर गेल। आब कथी माँ, लए ई तू कनै की छै? करली? आब कथी लए कनै छै? आब की लेबी? नेंगरा के बेटी के खातिर गेलू में कते बेचारी सपना सजल रहे कि हमर बेटा नाम रोशन करत, लेकिन तू आइ जे ओकर नाम बुता देलही, बेचारी के कलंकित कऽ देलही, कलंकित कऽ देलही। माय, उठ रे गए, तू हमरा छोड़ के नहीं जा सके छे। माय, उठ रे। हमरा नहीं पता रहे कि आइ काल्हि के लड़की सब एते धोखेबाज होइ छै, विश्वासघात करै छै। माय, आइ लड़की के चक्कर में पड़ि कऽ हम बर्बाद भऽ गेलै। माय, उठना। आ मैं दोबारा नहीं उठे वाली हूँ। नया तोहर तेहन जगह चलि गेलो जे कहियो लौट के नहि आबि सकै छी। अब सपना में देखबे मैं के सपना में। आ तोरे दुआरे तोहर माय तोरा एहि दुनिया से चलि गेलो। बाबा बाबू, दर्शक बंधु, कहियो कुछो। अहाँ सब की देख रहल छियै? देखलियै रे, जे नहीं करबा बेटा बेटी, माय बाप कते सपना सजने रहे कि हमर बेटा बेटी नाम रोशन करत, ओकरा पढ़ायब लिखायब, नीक ऑफिसर बनत, आ से देखियौ बेटा बेटी केहन काज करै जे माय बापके नाव हंसा दे है, कलंक चढ़ा दै है। आ ओहि खातिर देखियौ एकटा माय बेचारी जहर खा कऽ मरि गेलै। ताहि दुआरे कहै छी अपने सबके, जे गलती मंगला केलक हन आ चाहे ओ लड़की, ओहन काज भूलो के नहि करब। जे माय बापके सपना है ओहि सपनाके पूरा करियौ, तभी अहाँके इंसान में गिनती है, नहीं तो शैतान में गिनती है।